कखनो इंसान एते ज्यादा खुशी भऽ जाइ छै कि ओकर पैर जमीन छोड़ि दै छै। चोटो लगलो? एतेक सुंदर तू छै जे हर हमेशा हम तोरा और हमेशा खींचल खींचल चलि अबै छी। तोहर सुंदरता के हम कायल छी। कीचड़ में ही कमल खिले छै और सएह तू छी। और ई कमल के चाहे छी जे हम तोड़ के अपन घर के शोभा बनाबी। जे मौका हम तोरा दी दऽ रहल छियौ, जे मौका हम तोरा दिअ चाहै छियौ, ओहि मौका के लेल लोक तरसै छै। तू अगर चाहबही तऽ तू हमर घर के शोभा बनि सकै छै। तू अगर हमर छत्र छाया में रहबे तऽ तोरा कहियो कोनो चीज के कमी नहि हुआ देबै, कहियो तोरा कोनो चीज के नहीं। देख देख हमरा हमर आँखि में तोहर तस्वीर छपि चुकल छौ। खबरदार, छोड़ो। अरे गंदी नाली में हाथ देने ना चलू हम। गंदी नाली में हाथ देवे से खुद के हाथ गंदा हो जाए छे। कहलो जल्दी से जाके हाथ धो और गंगा जल छिटू। और तू साली नौकरानी, तोरा बात समझ नहीं आवे तो रहे, तोरा बेरी बेरी समझावे रहे छो कि मालिक से दूर रहल कर। मालिक के है हमर पति, और हमरा पति पर नजर डाले के कोशिश नहीं करिए, किया कि तू ई घर के नौकरानी छी और नौकरानी के दर्जा तोरा मिलतो। एहि दुआरे पहिला गलती छलो माफ कर देलियो, दोसर गलती यदि करबी तो चीर के आ नमक भर के सूखेला धो देबो। आइ हमरा एते गुस्सा चढ़ रहल छल, एते गुस्सा चढ़ रहल जेना सेव के चीरे तेना ओकरा चीर देती रह। आइ गलती अहाँ कैली तऽ कैली, लेकिन आइंदा ऐसन गलती नहि करब, कहि दै छी। अरे अहाँ खामोखा अहाँ जे छै से गुस्सा भऽ रहल छी। अरे ओ गिर गेल छलै हन, हम ओकरा कहलियै कि सम्हरि कऽ चलल करू। कोन खराब कहलियै? सम्हरि के चलल करू तऽ अहाँ ओकरा पकड़लियै किया? अरे केकरो पकड़लासँ केकरो कोइ भऽ नहि जाइ छै। हम अहाँके छी आओर अहीँके रहब। ठीक छै, कहलहुँ कि भट्ठो पर जेबै? हँ, भट्ठा पर जाइके छै। मुंशी फोन केने छलनि कि मालिक किछु लेबर सब काज पर नहि आबि रहलै हन। अच्छा ठीक छै, हम ओकरा समझा दै छियै, चाय नाश्ता बना के दऽ देतै। ठीक छै। और अहाँ कतऽ जाइ छियै? हम मंदिर जा रहल छी। मंदिर? हाँ। ठीक छै, जाउ अहाँ मंदिर। ठीक छै, इधर उधर नहीं होइके चाही। हाँ। कहलहुँ मालिक, हम अहाँ खातिर नाश्ता उस्ता बना देलियै हन। हमरा घर पर जाना बहुत जरूरी छै, हम घर जाओ, कियाकि हमर पति के बहुत ज़्यादा तबीयत खराब छै ना, तो हुनको तो सेवा पानी चाही, हुनको दवाई बीरो समय से चाही, ताहि दुआरे कहले घर जा रहल छी। अतः के सारा काम खत्म कर लेलिए। देखो भाभी, डराय के कोनो जरूरत नहीं छै, बैसो। नहीं मालिक, अहाँ के बराबरी में हम केना बैस सकै छी? अच्छा बैसू बैसू, घर तऽ जेबे करब। की बात छै जे घर जाय लए उतावल भेल छी? बहुत जरूरी छै घर गेनाइ की? जी, घर वाला के बहुत ज्यादा तबियत खराब छै ना, ताहिके खातिर जाय पड़तै। फिर खाना पीना बना के हुनका खिबा पड़तै, दवाई तवाई दिए पड़तै ना। अगर हमरा लायक कोनो सेवा है तऽ बतायब। नहि मालिक जहिया होतै तहिया बता देब। कहियो हमरो बजाउ अपना घर पर। जरूर मालिक। वैसे हमर सौभाग्य के बात रहते कि अहाँ गरीब के कुटिया में एबै। एहन कोनो बात नहीं छै। देखो पपी, हम सब आदमी जे छै से वएह भगवान के देल एक वरदान छियै। अमीरी गरीबी ई तऽ बस संसार में चलते रहै छै। हम चाहै छी कि हमहूँ कहियो अहाँके कुटिया पर अबी। जरूर मालिक। खाओ। नहीं। खा लिअ। नहीं। अरे खा लिअ। एहिसँ कथी? हमरा एहिसँ कोन बैर? नहीं। ई तऽ फल छै। हमरा देर भऽ रहल है। और फल, फल के एहिमे कोन कसूर? देर हो रहल, चलै छी। हे भगवान, तत जोर बुखार लागैया से नहीं के कामो पर नहीं जाइ छी 10 दिन लग के, केना हमर इलाज हेतै से नहीं के। अरे बाप, ए एगो कर देते। हमर कनिया के लड़का पर से अभी तक नहीं एलै, कोई पानि देनहार हमरा कोई नहीं है। तरस रहल छी बुखार से अकेले। की भेल? ई बहुते जोर बुखार ये। कनि आराम नहि, दवाइ नहि खेलियै भोर में? कहाँ केलियै? हे भगवान, ई देखी सही में बहुत ज्यादा बुखार छै। दवाइ नहि छै? दवाइ कहाँ छै? दवा लेके हम अपने बैसल छी से टेंशन में छी। अरे की करबै, शरीर गिरल या तब ने बैसल छियै। आँय, अगर तबियत ठीक रहतै तऽ जीती ने काम काज करैत, जहाँ होइ छै सेहा तऽ करि कऽ दै छलियै ने। काम करै लए मारि करैत रहै छै लोक, से कर हम तरसि रहल छी। एहन हाल में अहाँके छोड़ि कऽ चलि जाइ छी, नहि समय से खाना दै छी, नहि हम दवाइ दिअ दै छी समय से। की करू, हमरा तऽ मजबूरी छै ने काज करनाइ। अगर नहि जे काज करबै तऽ फेर दुनू प्राणी के पेट कोना चलतै? अहाँके फेर दवाइ हम कहाँ से लेबै? पता नहि अपना सबके किस्मत में ऊपर वाला की लिखने छै। दुखे दुख, दुखे दुख, चारों तरफ से दुखे दुख। लेकिन घबराउ नहि, अरे अहाँ कनिको चिंता नहि करू, हम छियै ने। जेना के होतै तेना के अहाँके इलाज करबै। केना न अहाँ ठीक भऽ जेबै। हमरा केना न चिंता है, दवाई बिनु हम तड़पि रहल छी। कोई बात नहि। ऐसे नहीं भगवान उठा के लऽ जेता से आगे। देखो केहन बात करै छी। अरे अहाँके कुछ भऽ जेतै तऽ हम केकरा लऽ कऽ रहबै? आँय, केकरा लऽ कऽ? घबराउ नहि, हम देखै छी केकरो लऽ पैसा कौड़ी होतै तऽ खाना पीना बना कऽ आ तब दुनू प्राणी जायब दवाइ लऽ कऽ आब के। ठीक। आराम करू, हम खाना बनबै छी। हे भगवान, एकोटा पैसा हाथ पर नहि छै, हिनकर तबियत खराब छै, केना के दवाइ लबियै? जाइ छी केकरोसँ ने केकरोसँ मदद मांगि कऽ आओर दवाइ हिनकर जरूर लेबै हम। अहाँ हमरा बजैले छलियै, की बात छै मालिक? हाँ, तोरा बजेने छलियो हम। हमर मुंशी गेल छलो, तू पैसा किया नहि देलही? मालिक, हम पैसा हम हिनका देवे ला रखने छलियै, मगर दू दू गो बेटी के बियाह के लिए पूरा पैसा हमर खत्म हो गेलै। तू अपन बेटी के बियाह के ओकर हम ठिका रखने छियो है? जखन पैसा लैके छलै तऽ तू की कहली? मालिक हमरा पैसा दिअ, और तोरा समय पर में काज कऽ देलियो, ताहि तू हमरा बतबै छै बेटी के बियाह छलै हन। कहिया तोरा पैसा देलियो हम? ने सुई आबि रहलिया, ने मुड़ि आबि रहलिया। नौटंकी बात कहि के ने की समझ लेलियो तू सब हैं? हम तऽ खाली हिनका पैसा दे देबै, मगर हमरा पाँच पाँच गो बेटी है, कोई कमाई वाला नहीं छै। पाँच गो बेटी तोरा छौ तऽ जन्मा के रखने छलियै हमरे खातिर हैं? हमरे खातिर जन्मा के रखने छलियै जे हमियो ओकर बियाह कऽ देबो। हमरा कोन मतलब यऽ कि तोरा 5 गो बेटी रहो चाहे 10 गो बेटी रहो, हमरा तऽ अपना पैसा से मतलब यऽ। पैसा सही समय पर देला तऽ ठीक छै, नहीं तऽ तोहर घरारी कब्जा कऽ लेबो हम। मालिक, कैसन बात करे छथिन? पहले से बेटी के बियाह में जितना खेत बार छलै सब बेच के बेटी के बियाह कर लेलियै, आ वो घरारी बचले रहेला। मालिक, घरारी आ लेली में तो कतौ रहबे मालिक? तू कतौ जा कर, तू कतौ जा कर, इधर तू कतौ जा कर, हमरा कोन लेना देना? जमीन पर रेंगो वाला कीड़ा आसमान में उड़ो के सपना नहीं देखे छै। तोरा पास अगर नहीं छलो ओते पैसा तऽ बेटी के कोनो भिखमंगा से बियाह कऽ देते। तू पैसा लऽ के तऽ ब्याज पर पैसा उठा के बेटी के बियाह केले, और आइ जाके पैसा दे घड़ी में तू हमरा लोर झोर देखाबै छै। काटि कऽ एते टुकड़ा कऽ कऽ गटर में डालि देबो कि जतऽ तोरा लाश के भी पता नहीं लगतो। हट! दीदी, दीदी, अहाँ मालिक के कहियो ना। अहाँ तऽ बुझबे करै छियै, पाँच पाँच गो बेटी छलै, सबके शादी बियाह केलियै, सब पैसा कौड़ी खर्चा हो गेलै। हम मालिक के पैसा लेने छियै से तऽ हम दैये देबै। अरे देखबै तऽ कहै छै दीदी, हमरा गोरा के काम काज नहि लगैए। ओहिमे पाँच गो बेटी देलकै भगवान, एको गो बेटा देने रहतै तऽ ई दिन देखे के नहि पड़तै। दीदी, घर घर मालिक ले लेथिन तऽ हम कतऽ रहबै, कहाँ जेबै? अहाँ मालिक के कहियो ना दीदी। देखो मालिक, छोटे मुंह और बड़ी बात, भगवान भगवती के दया से अहाँ के पास कौन चीज के कमी है? धन दौलत पैसा रुपया अतक है कि अगर अहाँ चाहिए तो 10 गो गरीब के बसा देबे, तो एगो गरीब के उजारे किया छियै? तऽ हमरा पास धन दौलत छै तऽ की करिए? लुटा दियौ ओकरा, लुटा दियौ ओकरा सबके। जहिया एकरा जरूरत छलै हन, कहलकै मालिक बेटी के बियाह करे के ये, पैसा दियौ, चला देलियै। लेकिन आइ ने आइ सुति आबि रहल छै, ने आइ मुड़ि आबि रहल छै, और पैसा दे घड़ी में नोर झोर। मालिक, बेचारी गरीब छै, पांच पांच गो बेटी छलै, शादी ब्याह करते करते कर अपन। अरे गरीबी एखन लेल श्राप छै, हमरा लेल नहि छै। और ई गरीबी के दलदल से कहियो बाहर निकलो नहि पेते। गरीबी उ दलदल होइ छै जतऽ इंसान एक बेर अगर फंसि जाइ छै तऽ दोबारा वापस नहि अबै छै। और तू सब गरीबी के दलदल में फंसि कऽ एक दिन मरि जेबै। और ई जे चाहै छी ने अमीरी के सपना देखै के, कहियो तू सब अमीरी के सपना नहीं देखिए, कियाकि अमीरी के सपना देखऽ के लेल ओ हैसियत होयबाक चाही। सही बात कहलिए। अरे गरीब आदमी अमीर होय के सपना कहाँ से देखते? किया कि जे अमीर रहे ओ पहले से गरीब के चुटकी के तरह मसल दे अपन प्यार के। हमरा ओतऽ काज करै छह तू, ताहि दुआरे अपन हैसियत में रह। ए मुँह की देखै छी? लऽ जाओ और एकरा से काज करबाओ। कहिया से लोल फूट गेलो कि घर के काम काज पर ध्यान रखल कर आ एन्ने ओन्ने में नहीं रहल कर। अपना खाए के औकात नहीं हो आ दूसरा के जैसे बोले ला ना, अपना काम से मतलब रख। और ज्यादा एन्ने ओन्ने कैले तो ओहि दिन समझा देने छलियो ना, ध्यान हो कि नहीं हो? चल काम कर अपन, चाहिए हमरा घर वाला से मुंह लगावे। देख, 24 घंटा के तोरा मोहलत दै छियौ। 24 घंटा के अंदर में अगर हमर पैसा नहीं देलक तऽ अपन घर घराड़ी सब खाली कऽ दिअ। जो, कोनो बात और नहीं सुनबो अखन, कोनो बात नहीं। चल निकलो यहाँ से। लोड छोड़ देखा रहल है, ऐसे एकरा हम पैसा छोड़ देबै, टेंशन दे देती है। इसीलिए हम इस लोगों को मदद नहीं करते, इसीलिए मदद नहीं करते। Cool down darling, cool down. कहलो बैठू, पहिले बैठू तऽ एतऽ बैठू। की बैसू? दिमाग खराब कऽ देलक। एहि दुआरे एहि गरीब सबके हम मदद नहि करै छी। कहलो गुस्सा थोपि दिअ। एगो बात कहै ला चाहै छी अहाँके। बाजू। कहली कि हमरा भतीजाके मुंडन छै तऽ सोचलियै कि दुनू प्राणी चलती रह। अखन देखै छियै भट्टा पर काज बंद छै, मजदूर सब अलगे नौटंकी कऽ रहले हन। मुंशी जी के फोन आयल छलै हन हैं जे जल्द से जल्द भट्टा चालू करबाउ। तऽ की हम ई सब छोड़ि कऽ अखन केना जाउ? मुड़न कहिया छै? 5 दिन बाद। 5 दिन बाद छै ने? मुड़न दिन हम पहुँचब, अहाँ जे छै से तब तक पहुँचू। कहलहुँ कि बौआके सोनाके बजरंगबली बना देतियै रह आ भाभी ला सोनाके हार बना देतियै रह। अरे अहाँ हमरा पूछि कऽ देबै? तिजौरीके चाबी है, जते पैसा चाही अहाँ निकालि लियौ और जे भी दैके अहाँ दऽ सकै छी। तऽ कहलियै आइए जैतियै रह हम नैहरा। जाउ। जाउ, लेकिन अपन ख्याल राखब। ठीक। ठीक छै। और अहूँ अपन ख्याल राखब। ठीक, ठीक। ठीक। ठीक छै, हम कपड़ा उपड़ा तैयार लगा लै छी। यह मौका छै ओ गुलाब के अपना घर के शोभा बनाबऽ के। अगर एक बेर ओ गुलाब हमरा घर के शोभा बनि गेलै तऽ जिंदगी भरि ओकर खुशबू हम लैत रहबै। लागल ये कनि पानि दियौ ने। हाँ। खा के कनि काम तऽ भजिया आबै छी। काज दऽ? की करबै? हाँ, पूरी तोरा अहाँके तबियतो नहि ठीक भेल आ काज पर जेबै? हम करिते छियै ने। तबो कनि आराम भऽ गेलै तऽ भऽ जेतै ने। नहि होतै। एक तऽ तबियत खराब छल, तब कते दिन पर उठलियै, आब तुरन्ते कहै छी काज पर जेबै, काज पर जेबै। अखन 4 दिन कोइ बात नहि, रहै दियौ। जेनाहिते ओते दिन तेनाहिते 4 दिन आरो हम बहुते करिते छी। दिक्कत होइ छै तऽ की करियै? की होतै? दिखमा सिखम घर तऽ चलै छै ने, चलै छै कि नहि? चलै चलै छै। तब तऽ एनाहिते रहू खा कऽ अहाँ आराम करू ठीक छै ठीक छै, ठीक। होतै तऽ हमही चलि जेबै कोनो देखबै कतहु काज आर होतै नहि तऽ धऽ लेबै दूगो तीन गो काज जे धऽ लेबै तऽ नीक रहतै कनि दू तीन जगहसँ पैसा हेतै तऽ नहि होतै दिक्कत मालिक की बात आजकल अहाँ बहुत पीब रहली हन किया मालिक मुंशी इंसान दुइए गो समय में सबसे ज्यादा पीबै छै एक खुशी में और एक गम में गम में कोन एहन गम भऽ गेल मालिक हे मुंशी देख हमर आँखि देख पूरा राति तोहर मालिक जागल छौ पूरा राति जखन से ओकरा हम देखलहुँ हन तखन से हम पागल भऽ गेलहुँ हन दीवाना भऽ गेलहुँ हन हर जगह हर जगह हर चीज में बस उहे हमरा नजर अबैया उहे हमरा नजर अबैया मालिक कोन एहन चीज यऽ जे अहाँके पसन्द आबि गेल हन अरे हमरा तऽ नाम बताउ नहि अहाँके सामने खड़ा कऽ देलहुँ तऽ हमरो नाम मनसुख खान नहि मनसुखा कीचड़ में छै कीचड़ में छै ऊ लेकिन कमल छै कांटा में छै ऊ लेकिन गुलाब छै और हम चाहै छी कि ऊ गुलाब हमरा घर के शोभा बने और जिंदगी भरि ऊ गुलाब के खुशबू हम लेबैत रही समझ गेल हेबे तू कि हम तोरा की कहै लए चाहै छी मालिक हम समझबै कोना नहि अरे एते दिन से जे हम अहाँके साथमे रहै छी अहाँके हाव भाव सब हम समझै छी तऽ ई बात नहि हम समझबै अब देखियौ ई मनसुखा के कमाल भोरे भोरे उठ कऽ हम तऽ लै छी प्रभु के नाम यौ भोरे लक्ष्मी मिया बड़ा ऊपर नीचे ऊपर नीचे करै छै कनि तऽ हमरो पे तऽ ध्यान दै मुंशी जी पर मुंशी जी रास्ता छोड़ू हमर लक्ष्मी मिया अरे किया नाराज होइ छै खबरदार हमरा देख हम मालिक के दू दू गो भट्टा के मुंशी छियै दू दू गो भट्टा हम सम्हाले छियै आ तोरा सम्हाले में हमरा कोन दिक्कत अरे हट अरे दिक्कत तऽ कोनो चीज के नहीं हेतौ एक बात हमर बात मान ले बस अरे अभी तक घर तू सब नहीं बनल इएह झोपड़ी में कहिया तक रहबे कहिया तक झोपड़ी में रहबे यहाँ झोपड़ी में बड़ा सुख चैन से जिंदगी हमरा सबके कटै छै कोनो जरूरत नहीं महल के एहिमे बहुत सुखी छी हमसब सुन ना हमर बात सुन मालिक तोरा याद केलखुन हन मालिक बजलखिन हँ हाँ हमरा हाँ की कोई मालिक बात? तऽ हाँ बात मालिक तऽ कहलखिन हँ कि जो मनसुखा और उ जे हमरा पास जे काम करे घर में झाड़ू पोछा करे है ओकरा जाके कही गन कि ओकरा नाम से 5 कट्ठा जमीन हम लिख देबै बढ़िया एगो आलीशान घर बना देबै हाँ झूठ बात अरे वो तो एक नंबर के कंजूस मक्खी चूस इंसान जे गरीब के उजारे है और वो हमारा 5 कट्ठा जमीन आ घर द्वार बना देता है अरे ओ केकरा उजारलकै हन हमर मालिक तऽ आइ तक केकरो नहि उजारलकै हन केकरो हम अपना आँख से देख रहे छी हमरा केकरो सबूत नहीं चाहिए अपना आँख से अपन आँख के सामने में देख रहे छियै धक्का मार के घर से निकालता घर से बेघर करैत हैं, तू केकरा बात बारे में बात करै छी हम सब हमरा जानै केकरो बारे छियै में मालिक के की काज छै हमरा से देख तू तो चल तो सही अरे तू तो बहुत खुशकिस्मत छ कि तोरा बे मालिक मेहरबान भऽ गेलखुन हन बस एक बार तू चल आ मालिक जेना जेना कहतौ तेना तेना करिहेन बस तोहर किस्मत पलटि जेतौ मुँह की ताकै छै हवेली पर जाय पड़तै हाँ ठीक छै चल खुशी खुशी चल कहलहुँ अहाँ खा के आराम करब कनि आबै छी मालिक बजलखिन हँ। ठीक छै आखिर हमहूँ तऽ जाकऽ देखियै कि मालिक हमरा कहै लए की चाहै छथिन मालिक जेकर अहाँ इंतजार करै छलहुँ ओकरा लग हम आबि गेलहुँ लिअ जो जो मालिक तोहर इंतजार करै छौ जी मालिक हमरा से कुछ काज छलै हन तोहर इंतजार, तोहर इंतजार हम कखनसँ कऽ रहल छलहुँ हँ। बेसब्रीसँ तोहर इंतजार करै छलहुँ। मालिक, देख अपन मालिक के हाल। रातिसँ जागल छी, रातिसँ सुतलो हम। आँखि देख, आँखि देख, तोहर मालिक आँखि लाल लाल भेल छौ। पता छै, ई आँखि सिर्फ तोरा दुआरे लाल भेल छौ। मालिक, की कहै छी अहाँ? हम तोरा शुरुएमे कहने छलियै कि भगवानके देल हमरा सब किछु छै, बस तोहर सेवा। ई घर अधूरा छै। मुंशी जी तोरा बतेने हेथुन कि हमरा तू बहुत पसंद छै और एहिके खातिर हम किछु भी कऽ सकै छी। देख देख, तोरा कहियो कोनो चीज के कमी नहीं हुआ। छोड़ू हमरा। कोनो चीज के नहीं। अरे छोड़ू। तोरा जर जमीन मकान सब किछु बना के देबो, बस बस एक बेर तू हमर दासी बनि जो। तोरा कहियो कोनो चीज के कमी नहीं हुआ देबो पपी। जे हमरा मन छै, हमर मन के अरमान तू समझ चुकल है। मालिक, तो एक बात हम अहूँ के बता दी, अहाँ के चमचा बेलचा जे हमरा सामने गेल छल हाथ जोड़ला कि हमर मालिक से मिलत चल और हमरा सारा बात करत, ओकरा बात पर विश्वास नहीं भेल। लेकिन अहाँ मुँह से सुन कर नहीं बात अहाँ के प्रति हमरा मन में घिन आवे है। छी। कथी के घिन? प्यार के के घिन कहै छी तू? चाहत के घिन कहै छी? चाहत केकरो प्रति केकरो भऽ सकैया, एकरा तू घिन कहि रहल छी? एकरा तू घिन कहै छी? भावना के समझ, हमरा भावना के समझ। हम की कहला चाहै छियो, पैसा के ढेर में तू रहबे, सोना चांदी के ढेर में रहबे, उ गरीबी के दलदल में तू कहिया तक फंसित रहबे? अरे छोड़ो। हम जाके तोहर घर वाला छो, उ तोहर कोनो शौक अरमान नहीं कहियो पूरा कऽ पेतो। ताहि दुआरे हम जे तोरा कहै छियो, हमर बात मान जो। मालिक, अरे भले हम गरीब छी, भले हमरा पास झोपड़ी है, नमक के रोटी खाइ छी, लेकिन ओहिमे इज्जत से रहै छी। अरे इज्जत भी कखनो कखनो पैसा के आगे में इज्जत बिक जाइ छै। अरे इज्जत तो सरेआम बिकै छै। पैसा उ चीज छै कि बड़ा से बड़ा इज्जत के पेट पर सुता दै छै। तोरा नहीं पता छौ। इज्जत से रहै छै। हाँ, होते बहुत एहन, लेकिन हम उनमें से नहीं छी। अरे हमरा अपन दायरा पता यऽ, पता यऽ हमरा अपन दायरा। की छौ तोहर दायरा? की छौ तोहर दायरा? जेकरा नाम से ई मंगलसूत्र पहने छियै ना, ओकरा नाम से पूरा जीवन बिता देबै। पेट में अपन जहिया दामन भूख, पेट में जहिया भूख रहै छै ने और इंसान के जहिया मजबूरी रहै छै, तहिया ई मंगलसूत्र भी बिक जाइ छै। मंगलसूत्र के तू आर में अखन चाहै छी जे हम कोनो एहन बात नहि करी। मंगलसूत्र के कोनो कीमत नहि छै। जहिया पेट में भूख लगतौ ने, तऽ एकरो बेच कऽ तू खा जेबही मंगलसूत्र। ई मंगलसूत्र के ना और ई सिंदूर के बहुत कीमत छै, बहुत कीमत छै। सिंदूर आई के के सहारे औरत जिंदगी बिता दे है। औरत के खातिर मंगलसूत्र और ओकर मांग के सिंदूर, ओकर मांग के सिंदूर ओकर माथे के ताज छै। और कखनो कखनो ई ताज जब इंसान के मजबूरी अबै छै तऽ ताज और ई नाज दुनू खत्म भऽ जाइ छै और बड़ा बड़ा सेठ के चरण में कोकर पैर झुक जाइ छै। तू एक गरीब छी और गरीबी के दलदल में तू जियै छै। कहियो जे चाहबी जे हम ऊपर उठि जाय, तोरा नसीब में कहियो उ नहि छौ। गरीबी तोरा लेल श्राप छौ और ई श्राप तोरा जिंदगी भरि भुगतऽ पड़तै। हमरा खातिर हमर गरीबी शराब छै ना, हमरा मंजूर या अपन गरीबी। नहीं चाही धन दौलत। नहीं चाही धन दौलत। नहीं चाही पैसा रुपया। अरे जल जमीन पर में तू रहै छै, ओ हमर जमीन छै। हमरा जमीन पर में तू घर बना के रहै छै। अगर तोरा जमीन से अगर दखल कऽ देबो, जमीन से अगर तोरा बैला देबो, घर घराड़ी सब खाली करवा देबो, तो तू कतऽ जा कर रहबी? रोड पर रहि लेबै। ओ सड़क भी हमर छै, जे सड़क पर में तू ठाढ़ हेबही। तोरा पता हेबाक चाही, जे जगह पर में तू रहै छी, जतऽ अगल बगल में सड़क छै, ओ सब हमर छै। हम कोन जमींदार छियै, तोरा थाह नहि छौ। ई गांव छोड़ देबै, ई शहर छोड़ देबै, ई गांव लेकिन अपन इज्जत पर ना दाग नहीं लगा देबै। अरे मिथिला के नारी छी हम और मिथिला के नारी जेकर नाम के मंगलसूत्र पहरे, जेकर नाम के मांग में सिंदूर भरे है, वही मर्द के नाम से पूरा जीवन बितावे है। दोसर मर्द के तरफ आंख उठा कर नहीं ताके है। भट्टा पर चल के देख, हमरा भट्टा पर तोरा जखन कतेक औरत इज्जतदार सब की की करै छै पैसा के खातिर। और तू जे चाहली इज्जतदार रही बन कऽ मंगलसूत्र के कीमत चुकाबी, सिंदूर के कीमत चुकाबी, जहिया पेट में भूख लगतो ने, जहिया मजबूरी एतो ने, सब कीमत खत्म भऽ जेतो। मुंशी जी। जी मालिक। अहाँ के जते ताकत होत लगा के देख ले। हाँ। लेकिन अहाँ के धन दौलत के लोभ लालच में हम कखनो नहीं आब, कखनो नहीं। तो देख अरे आगे। धन दौलत के की छै, आइ अबै छै काल्हि जाइ छै, लेकिन इज्जत अगर एक बार चलि जाइ छै ना तऽ जिंदगी में दोबारा वापस नहीं अबै छै। भले नमक रोटी खा के रहि लेबै, लेकिन अहाँ के लोभ लालच में कखनो नहीं आब। अहाँ के पैसा अहीं के मुबारक, अहाँ के दौलत अहीं के मुबारक। एक बात सुन ले, वो नमक रोटी भी तोरा हम नसीब नहीं हुआ देबो। आगू में थारी तो रहतो लेकिन ओकरा हम छीन लेबो। मुंशी जी। जी मालिक। आगे की करबाक छै अहाँके पता है। घी जब सीधा उंगली से नहीं निकाले तो उंगली टेढ़ कऽ उंगली लेबाक चाही। टेढ़ के लाबे के ई औरत सही के बात। बहुत एकरा नाच छै और ताज छै अपना धन दौलत पर, बहुत अभिमान छै अपना इज्जत पर में, और बहुत अभिमान छै अपन किस्मत पर में। एकर किस्मत के लकीर के भेटा दियौ ताकि अपना चंद कदम में आबि कऽ अपन गिड़गिड़ाबै और कानै। जाओ आगे की करबाक छै अहाँके पता यऽ ने? जी मालिक। देखियौ अब हमरा ई मनसुखा एकरा किस्मत के लकीर पर केना जे काला कलम पोतै छै। जा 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 ई की करै छै? ई देखै छै तऽ मुँह बाजि कऽ कहियो बचै छै। निकल। ई की करै छै? तोरा घर वाली के बहुत इज्जत प्यारा छौ ना, बहुत इज्जत प्यारा। हैं की भेलै? खाली कर घर, निकल। कत्तो रहबै तऽ खाली कऽ देबै तऽ कत्तो। कत्तो भी रह, मगर आई चीज हमार पर होके जरूरत नहीं छौ, समझ गेली ना? ई की बाजि रहल छै बच्ची जी? हम सही बाजै छियै। तोहर घर वाली मालिक से जे पंगा लेलको ना, ओकर अंजाम तोरा भुगते पड़तौ, भुगते पड़तौ, समझ गेला ना? निकल निकल, खाली कर। हाथ से निकल के मालिक के हाथ जोड़े, मालिक के हाथ जोड़े। ए, ये हो। हाथ जोड़बा के छौ तो हमरा सामने में नहीं, तो मालिक के सामने कहीं घर वाली के जाके हाथ जोड़तो, समझ गेला ना? चल खाली कर घर के, चल। जा। चल। तो मैं के हमरा के सामान के पैसा छै? सामान बेच देलको बच्ची। ए मुंशी, ई अहाँ की करै छियै? हाँ? हमर घर के सामान कहाँ फेकलियै? की करै छियै देखे नहीं छिहिन? तोर घर खाली कर रहलियो हन, भगा रहलियो तोरा सबके यहाँ से। हमरा हमर घर से भगा देबै? अते हिम्मत अहाँके भऽ गेल? हाँ? मालिक का कोठी पर एक कुत्ता बनल रहै छै, हमरा ओतऽ हिम्मत देखबाबै छै? हमर घर से निकल जाओ। ए, हमर घर से। देख, तमीज से पेश हो। तमीज? नहीं तो हम ऊ नाग छियै ना कि एक बार डसबो तो पानी में नहीं मांगबे। तू अगर नाग छै तऽ हमहूँ नेवला छी, नेवला। सीधा धर से सर अलग कर देबो। ताहि दुआरे कहै छौ, अपन भलाई चाहै छै तऽ हमरा घर से निकल जो, निकल जो हमरा घर से। ए, चिल्ला नहीं। हाँ? चिल्ला तो हमरा आवे है। तू मालिक के जमीन पर रह के मालिक से बराबरी करबे? अरे जाके कह दे अपने मालिक के, कोन औकात छौ ओकरा, कोन औकात छौ। अगर सीधे मुंह से नहीं गेलै तऽ सर के नाती तोरा छोड़ै के नहि छै। तोरा मारबो, फटा कपार भांगि देबो। औकात में रह के बात कर। हैसियत और नमक रोटी खाए के नहीं छो और हमार आदमी पर हाथ उठावे छा। शुक्र कर जे तू औरत छा, नहीं तो हाथ तोड़ के जमीन में गाड़ देतियो। हम्म। अरे कोनो एहन बाप के बेटा न छै जे कि औरत के हाथ तोड़ के जमीन में गाड़ देते। और वैसे भी चलो बढ़िया के जे अहाँ आबि गेली, अहीं के इंतजार छलै। अहीं के की कहने छलियै? घर खाली करवा देबै? घर खाली करा के देखू, चैलेंज करै छी, घर खाली करा के देखू। मर्द के साथ चैलेंज नहीं कर, तू सिर्फ एक औरत छी और औरत के ते हिम्मत नहीं कि कोनो मर्द के चैलेंज करे। औरत एक चींटी के बराबर होइ छै। अच्छा। और हम एक हाथी छियै, कुछ चल के रख देबो पता नहीं लगतो कतऽ जमीन के नीचा चल जेबे। अहाँके ई पता नहीं है कि औरत जब अपना पर में आबि जाइ छै ना तऽ केहन केहन बाबू के जमीन के अंदर गाड़ि दै छै, कियाकि औरत ही दुर्गा, औरत ही काली, औरत की जगह जननी छै और औरत से ही संसार छै। और कुचला चललो प्यार के नीचा। हे, हमर घर के जूठा खा के तोर घर में पल्लो। ए झूला लाल बा, इमर ए, तोर बहु बहुते बजै छौ, अपना बहु के समझा ले। ए एकरा की करबै, जुबान काट के जमीन में गाड़ देबै एकरा हम। एकरा पता नहीं छै कि एहि गांव के सबसे बड़ा जमींदार से ई बात कर रहले हन, और हमरा से बात करे से पहले एकरा 3 बेर सोचबाक चाही। मालिक हमरा पता है कि एहि गांव के सबसे अमीर आदमी से बात कर रहल छियै, लेकिन हम अपना जगह ठीक छियै। अगर अहाँ अपन औकात में नहीं रहली तो ई त ई लाठी अखन तक मुंशी पर उठबै छलिया, जरूरत पड़ला पर यहाँ पर आ, आ, तखन से बहुत बर्दाश्त केलियै, बहुत। एक बेर दबो खड़ाक से ये जी पाबि देबही। हिम्मत है दबा के देखू, हिम्मत है तो दबा के देखू। उएह तऽ हम नहि चाहै छी, नहि तऽ दबैके रहितै तऽ घर पर से उठबा लेतियौ तोरा, लेकिन तू मारे वाली चीज नहि छी, तू प्यार करे वाली चीज छी, ताहि दुआरे तोरा एखन किछु दिन हम बर्दाश्त कऽ के चलबो। झूलालाल, एहिसँ पहिले जे हमर और आदमी अबौ आ तोरा दुनू के उठा कऽ और जा कऽ कोनो गटर में फेंक दौ, ओहिसँ पहिले ई घरारी खाली कर। ई घरारी खाली कऽ के कहीं न जेबै। 2 मिनट के अंदर खाली करबै, कतऽ रहबै मालिक? तू कहीं भी रह, हमरा कोनो लेना देना नहीं। हम अपन घर छोड़ के कहीं नहीं जेबै, ई हमर घर है हमर, और अपन हक के खातिर हमरा लड़े आबै छै। अरे ई गांव के क्या गो जनता छै जे अपना हक के लेल लड़तै, बता? हम लड़बै अपना हक के खातिर मालिक। हम लड़बै अपना हक के खातिर मालिक। हम लड़बै अपना हक के खातिर मालिक। कखनो कखनो बिना मौसम के भी बरसात भ जाइ छै, और उ बारिश के देख कऽ जतेक जमीन में छोटा छोटा कीड़ा छुपल रहै छै ने, सब कीड़ा उलबुलाए लगै छै। किया उलबुलाइ छै पता छौ? ओकरा लागै छै कि भादो आबि गेलै, लेकिन ओ भादो नहि रहै छै, भादो नहि रहै छै, ओ सिर्फ एक कादो रहै छै। ताहि दुआरे एकरा देख कऽ तू सब नहि उलबुला, कियाकि ई तोरा काज नहि अबै वाला छौ। एकरा खुद अपना रहै लेल घर नहि, ओ तोरा सबके कथी छत दिए तो? अरे एक गरीबे गरीब के काज आबै छै, अहाँ सबके अमीर नहि, अहाँ सबके घमंडी नहि, अहाँ सबके पैर तरे कुचले वाला नहि। पैर तरे तऽ तू सब शुरुए से कुछ ले लेले हन। ई हमर जमीन पर, हमर सारा जायदाद पर तू सब शुरू से ही खाइते ले हन, और आइ जाकऽ जखन तोरा शरीर में रोहनी जगलो तऽ आवाज उठाबऽ लगले। मालिक, मालिक छोड़ दिया दिवाली के। खबरदार, खबरदार मालिक, बहुत साल वहाँ के अत्याचार, बहुत साल वहाँ के, अब नहीं चलत अहाँ के। अगर चुपचाप हमारे अंगना से ना निकलली तो मालूम नहीं पड़े कि अब एम्बुलेंस आवे पर अंगना में कपार फोड़ देबे सब कोई मिलके। बहुत अहाँ कथी गरीब अहाँ छथि। सब अरे अहाँ तो बहुत बहुत औरत के अपना पाई रुपया दऽ के खरीदना होबे, बहुत औरत के अपन बिस्तर पर सुतना होबे, लेकिन हम सब ओहि में से नहीं छी जकरा अहाँ खरीद लू, अहाँ लोभा लू, अहाँ अपन पाई के बदौलत ओकरा नीचे गिरा दू। हमरा पता है, हमरा पता है, ई जे तू 4 आदमी गेलो हन ने तोरा पीठ पर, ओकरा देखते मात्र तोरा बक सब बल आबि गेलो। सब दिन काम नहीं हेतो, सब दिन नहीं। पैसा के गर्मी एहन होइ छै ने कि बड़ा से बड़ा दीवार के एक दिन डाहि दै छै। आइ हमर पलड़ा कनि कमजोर लागै छै, ताहि दुआरे हम जा रहल छी, लेकिन ई दुश्मनी खत्म नहि भेलै हन। ई जमींदारी प्रथा हमेशा रहतै और जमींदार हमेशा गरीब के कुचलैत रहतै। मालिक मगर चलत नहीं, कते देर कुचलैत रहबै? झूनालाल, अहाँ सब गरीब छी और ई गरीब के दलदल में फसल छी और चाहे छी जे एते जल्दी निकल जाय, ओ निकलनाइ मुश्किल छै। मुंशी जी मालिक, अपन हक के खातिर लड़बै और एहि दलदल से निकलबै, निकलबै। समय कमजोर होइ छै ने तऽ इंसान के समझदारी से साथ ले काज लेबाक चाही। सही कहलिए मालिक। ताहि दुआरे चलू चलू। ई सब सोचै छै 10 गो ठाढ़ भऽ कऽ कि अखन मालिक के आवाज के दबा देब, लेकिन ई जंग जारी रहतै। ई जमनदारी प्रथा नहि कहियो खत्म भेलै हन, नहि कहियो खत्म हेतै। गरीब के नहिते हम अहाँ कुचलैत रहबै और हमरा अहाँ के पैर के नीचा में गरीब कुचलैत रहतै। हट! अरे जा हट! जो एला सा। देखलिए सब कोई एक साथ भेलिए तऽ केना मालिक भागलै? सही कहला छतरपुर वाली। अरे एकता में बहुत ताकत होइ छै। देखलिए अलग अलग छलिए तो जमींदार आबि कऽ सब पर शोषण करै छल, अत्याचार करै छल, लेकिन एकजुट भऽ कऽ बजलिए तऽ केना दुम दबा कऽ भगलै। ताहि दुआरे हमेशा एकता बना के रहू, तब लड़े के हिम्मत मिलै छै, ताकत मिलै छै। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे अखनो अपना अपना गांव समाज में एहन एहन जमींदार छै जे कि चाहै है गरीब के हक मारि दू, ओकरा हमेशा पैरों तले दबा के रखू। लेकिन एहने करे के चाही, एहन नहीं। अगर अहूँ सब अपना हक के खातिर लड़बै तो उ जमींदार के नहीं चलते। अहूँ सब एकता बना के रहबै, एक आवाज उठेबै तो वो जमींदार के एक न एक दिन जमीन पाबऽ पड़तै, अहाँ सबके नीचे झुकऽ के पड़तै। ताहि दुआरे अपन अपन हक के खातिर अहूँ सब आवाज उठाओ।